साथी सब, हम सब चलि गेल चोखनी भोज खाइ ले। आ ताहि दुआरे अहाँ सब देखबै, हमे छियै पूरा तेलिया गैंग के डिपार्टमेंट अछि। सुभाष यौ, देख सकै छियै ने, बरम भैया सेहो मौजूद अछि। ताहि दुआरे अहाँ सब देखू, जे सब मतलब नहि पुगि सकलियै ताहिके लागि आब की कहब। हँ, आ जे सब पुगल छी से सब तऽ देखबे करबै। पूरा भोज अखनी भरकर हमरा सबके बैसली आ की कहै छै जे पूरा मतलब तोड़म तोड़ भोज अछि। बुझाइ छै मतलब कथी कहै छै जे 4-5 सालके रिकॉर्ड तोड़ैवला अछि तोरा बुझा रहल अछि। ताहि दुआरे अहाँ सब देखू, जे सब नहि पुगि सकलियै, देश विदेशमे छियै। हँ, ताहि दुआरे देखू देखू तेलिया सबके भोज केहन अछि। हँ, देख लिअ, बहुत दूर दूर तक बैठल। मोबाइलमे तऽ हम बैसल छी, ओतेक दूर नहि देखा सकब। फिलहाल हम देखा दै छी अहाँके जतेक दूर पुगैए। देख सकै छी अहाँ सब। हँ, जते देखै छी से तेलिए सब छियै, एहिमे कोनो दू मत वाला बात नहि छै, से देख सकै छी अहाँ सब। हँ, टोटल पूरा पूरा तेलिया के गैंग सब छै। बाप रे, लेकिन हमरा बुझा गेलै कि हमर तेलियो सब ओते मतलब ताले सब भए गेल छै, छै गाम घरमे की ओते इतना बुझाइ छै जेना विदेश चलि गेल छै। लेकिन आइके भोजके दिन बुझा रहल छै, सहीमे छै तेली सब। की कहै छै जे ताहि दुआरे अहाँ सब देख सकै छियै। दुःख नहि मानबै, तेली कहै छियै हम तेली, ताहि दुआरे दुःख नहि मानबै। अहाँ सब देखै छियै, बारीक सब पूरा मतलब की कहै छै जे खुशहाली बना रहल, आराम से परसि रहल छै, कोनो चीजके तकलीफ नहि अछि। देख सकै छियै अहाँ सब। बुढ़बा बाबा सब सेहो चलि गेल छै भोज खाइ लए। बाप रे बाप, देखै छियै, ओकरो भोज हमरे जा खाइ लए पड़तै। ताहि दुआरे देखू। आओर अखन तऽ शुरुआत भेलै, तऽ आब हमसब की करब? अखन जस्ट मोबाइल निकालली आ छोट नान ब्लॉकमे की कहै छै जे अहाँ सबके प्रस्तुत करल जा रहल छै। देख लिअ, आब पता की सब अखन पड़िते छै। हँ, ओने भर तऽ पड़ि गेल छै, लेकिन हमरा सबके पड़िते छै। देख सकै छी अहाँ सब केना की छै। लिअ, धन्यवाद। अपन दू टॉपिक ऐसना एंड करै छी।